आवारा गे ओहो, केना केना है वाह, बजबो ए, ने कर जो अपना बजबो ने सबके करै देख छै। के देखी ना मुँह टेढ़ कर जो हमरा सब में की खराबी छै ना मुँह टेढ़ कर छी अमर हो भैया तू सब नकला करे हे, भैया बजले ते कुछ ना बजले त जा रे भैया कहै छै भैया तू तोर बाप के बेटा हाँ तो तू हो सब तो टोला नहीं टोला मोहल्ला के सैया भेलियो हाँ ये ज्यादा बोला ना किया अरे ज्यादा हम सब कहाँ बजी एते में बजली अहीं गई, ज्यादा बजै छी ए छोड़ के तू एते चुआक पेला छी गे तू ओते करिकवा के लख छे रे एते सुंदर अहाँ केस केला हबै ये हमरा छू ना हम अपन माई के कह देबो देख हो दिलवा ले गइल ओ दिलवा ले गइल हो दिलवा ले गइल पियर की फरक वाली दिलवा ले गइल पियर की फरक तोरी बात हम माई के कह देबो ते के त माई के में कहना गुस्सा बची तोरे भाला में ये में हम अहाँ छी ने आ एकटा चलो ओ जाइ तऽ। ए जाइबे करता तो अपन घर निकाल करिकवा नहीं हमरा जोरे चलना चल चल के जइया मूंगफली खियाबो सुन नहीं खाइ दे आ मौज मस्ती करब हाँ ऊ करी के भाई हम गोरका छी ने हमरा जोरे चल ना मेला घुमाबो कचरी मुरही खियाबो नहीं खाइबे न खैबे न खैबे नहीं त घंटा खैबे ना आय हलवा। गई छोरी गई I love you माई के हम खाना हां छोरी काला हमर तो बुझ फसलो फसलो बतेता अगे छोरी मारे के आओ तो हमरा देह में मार आ दिल में मारे के जो कोशिश कैले ना आया हे हमरा चल ओकरा संगे नहीं जाइम ना हम केकरा संगे नहीं जाबो अरे कुचिरवा हमरा- कहीं के मुचिरवा छी हम जब भी कोई लड़की देखे मेरा दिल दीवाना बोले होले होले बोले होले होले बोले सुनू आ हेलो हेलो ए उ मम्मी के कहबे ऊ मा हमरा से डर लगै छै कि नहि डर छै तो आज केला डर लगतो अरे वाह कल की मार लियो लकवाला हम जाय छौ जा, जा, हम घर जाय छौ रे तोरा जिसको अबै छियौ हां तू बड तोरा तोरा नहि बढ़िया लगै छै हमर सैंडल देखै छी कै नंबर के सैंडल पूरा तोर मुंह पर छौ कि हमरा से उजर तो तोर सैंडल हौ सही बात कहे हमरा से सफगर तोर सैंडल हौ जे कारी हौ हां सबका रहे दही न त सुन सुन एते दू दू गो हाथा कट्ठा जवान छोरा तोरा जिसको अबै जाओ आ तोर फीलिंग कतऽ चलि गेल हौ तोरे जैसन करी के बापा फीलिंग जते सुन तऽ गोरका के कथी है गई हां बड़ी पटाप निकल दुनु जना तऽ तू कथी करबी हम तोरा जिसको अबो सीधा कौन जाके मार देबो एक गाछी पर हम तऽ कहै छी मारि दे भाई से न भगबो आई बाबा ऐसे भाई रे तो सुन ना हमरा बुझाइ तोरा बुते कोनो दाल निकले वाला हमरे बुते गलते ए मुचिबा मुया ए अमर हाँ। तू दालि गलो आ हम दालि पीबो अच्छा ठीक है तो पहले दाल गलत है ना गलो ए सुन। आ नहीं होती तो हम घोइटो देबो घोट आ तो घोट नूनो धा दिया है हल्दियो धा दिया है सब कुछ हे आवारा पागल दीवाना गे त एना क के नाच कैला करै छै आय हम ना नाचे करे के हम नाच करे गे हे सुनने गए करकी ये पाँच ये को हाथ में छुटतो आप हां गे हां ये क्या छिए देखिए आदमी छी नहीं देखे छियै आदमी छै त एना करा अपन मानुख लेखा आ यहाँ बीच में गेला खट दे में घुस गेली खटना पर नहीं घुसो अहाँ के के है के होय त कथी अहाँ ककरो पर बेटी के जिसका है अरे बा जिसकावे में हमरा मजा आबैया तोरा बहन के जे केओ छाड़ा मर देवा जिसका त कदे तै साल के नहीं आंख निकाल लेबी हम बोली बोली दोसर पर बेटी के जिसका त तोहर आंख नहीं निकाल लेतो भाग जाय ओना जे कहै छी त हमरा दिक लगैया पर दिक लागी त दोसर पर बेटी के इज्जत कर दी कि हेले चली जाते में जिसका थी आए, सुनू अहाँ ई प्लस में माइनस नहीं बनू हम कह दै अब छी प्लस में जे माइनस अच्छा त है अमर एगो बात जानै छी सुन न कहै छियौ हम्म। ई मौगी चांस दै छौ हाँ, ई चांस- बात ई मौगी चाहै छै कि हमरा हमरा लाइन मार। ये एकरे मार हाँ, एकरे पटो हाँ। आ सुनो हाँ। ओइ छोरू ओइ छौरी के हम अहीं के लाइन मारै छी हाँ। के माय की हमरा हाँ। करंट जे लगतो ना त ई टिकियो नहीं बसने से कह देलियो हमरा बर्दाश्त है बर्दाश्त हाँ। बर्दाश्त आ यहने झापड़ जे मारबो गाल पर ना बैठा जतो हे छोटकी भौजी लगबू जोगार अब नहीं ना आबै हम कुमार आ नहीं जानी हमरा ई की भऽ गेलै तोरा फुट गेल हौ अहाँ से से हमरा लव भ गेलै। बहिन के जो बेच गाम पढ़ी बस रे, खा हम के जा बात दिया बजै साहब। छै ई। सर तऽ गाड़ी के ये पीएचडी कयने है। हाँ, ई बुझाइ पीएचडी गाड़ी कथी मताल बाप सब के उखाड़ देबो केकरो बाप बेटी के जिसके लेता चोरी चाचर में की है काम करी छै बकवा वाला सब। एगे छौरी, तोरा हम नहीं कुछो कहै ए छियौ। जाने आनी जा। हैं तोरा नहीं हमर तोरा ने कुछो कहै छियौ। कथी तोरा ने किछो कहै छै? ई कथी, ई कथी है, ई कथी है? नाक हवाबै छी। नाक हुआ ना हुआ नाक जे हुआ त नाक में बीमारी जे धले तो ता। अरे नाक में बीमारी ना होइ छै, नाक में सिर्फ पोटा होइ छै। मोटा हो तो उ फल्लर हो जाए अथी कर। हमर हाँ। एक बात कहियौ। हाँ। हे हे। सेल्फी मारा, सेल्फी मारा। सेल्फी मारबे। आब देखी ने ई फोटो के केहन बनाबौ। हाँ, आ वायरल करबो। हे बुझो सा वायरल करबौ। अब अहाँ के देखो ई फोटो जे है देखली, देखियौ। डिलीट कर ले, डिलीट कर ले। डिलीट कर, डिलीट कर ले। डिलीट करबौ। ककरो पर बैठ के सुन। तोहर फोटो खींच। तोरा हम एगो चीज कहै छी तभिए डिलीट करबौ। हाँ। कथी? कहियौ। हमर सबके बात मानब। काय बात कथी का मानतो रे? ए छौरी के कहै छियै मौगी के एखन को चुम्मा दे। हाँ, आ तब डिलीट करबो। नहीं आ नहीं तो सीधे नेट पर धऽ देबो। धऽ देबो। सीधे जैसे अथी कर ब्लैक में। ब्लैक में। हाँ हाँ हाँ। ए, आब हमरा सबके नहीं, अब अहाँ झुकब। हाँ। हम कथी ला झुका? नहीं झुकब है। हॉट स्पॉट खोल। हॉट स्पॉट। हॉट हॉट स्पॉट खोल के कथी करबे? ई फोटो के नेट पर धारै छी। हाँ। देखो ठीक। आ कहबै कथी लिख देबै? हाँ। इस लड़की ने जंगल में मंगल करते समय पकड़ा गया असगरवा के साथ। है नीक वाला बात न हो से हम कह देलिए। होई चाहे नहीं होए। अहाँ अपने मने फोटो आ यहाँ हाँ तो सुनो। बहु बेटी ना। हाँ तो ठीक है, बहु बेटी है। एकर बहु बेटी के नेट पर कथी भऽ गेल? केना के धरबी फोटो हौ? उसरंग भऽ गेल, केहन के जन्मल छियै? अब केहन के आदमी के जन्मल छी? जानवर के लगै केहन छियै? जानवर के रहते चार गो हाथ रहते। हे। चार गो हाथ की चार गो टा। हाँ। डिलीट करू, डिलीट करू। डिलीट करबो। ए रुक, डिलीट करबो। ए रुकू ना पहले हमर। डिलीट करू कह दै छी। डिलीट कर पहले हमर बात सुनो। कथी अहाँके बात सुनो? हमरा दुनू कोई के एखन को चुमा देबे पड़त। बस कह देलियै। हाँ। यान का बेटी पुतोह के चुम्मा दे, चाकी दे, घर में जो ना ले गना। एकटा के देखियौ त ए बेचारी। ऐसा घर में हम कुत्ता के छु, हमरे घर में खाली कुत्ते हैं। जकरा मन होतै ना। ई बुढ़िया के के है बुढ़िया? ई नहि चिन्है छी कतऽ देखी ना जाइके एकटा है। की ए बेचारी के जिस कहती रहे हम ले कहा तो हम फोटो घीच ले के मोबाइल में डिलीट कर, मोबाइल में फोटो डिलीट कर। हम डिलीट नहीं करो। कथी के है? डिलीट कर। जैसे की कर देबो। कथी? तब बुढ़िया एक बात तोरा कह दे, हमरा चिल्ले के ना चिल्ले है? कथी नहीं? एकरा चिल्ले के ना चिल्ले है? तू महासेठ के बेटा। महासेठ के बेटा ना छियै। एहि गांव के, एहि गांव के पूरे 100 गो हरामी मरि गेलै तऽ हम अमर पैदा भेली। हाँ। लगबे करबै। पैदा जे भेल छै ना वही पैदा के कुछ चल दे हाँ। कह देलियो कथी। ए, रे ई कुचला सकते रे, एकर राज तो हमरा संग में है। अब ई फोटो हाँ। नेट पर जतौ। मतलब बुढ़िया चुप पे जाबे, मौगी के छौरी के कही हमरा एखन को चुमा तोरा दे। घर में लाखा कथी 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 आजा मार दो। कथी बुझे ला करी बा कथी बुझे? डिलीट कर, डिलीट कर, डिलीट कर, डिलीट। सुन सुन, डिलीट कर, डिलीट कर, डिलीट कर। कथी बुझे छियै मौगी सब? डाल कर मोबाइल हम अपना डिलीट कर दी, ठीक नहीं कर डिलीट करना रे। डिलीट कर। डिलीट कर। ई फोटो है। हां। हां, डिलीट कर। भेल। इहो वाला, इहो वाला डिलीट। भेल। अब अब लाजी पकड़ के गाँव में लाजी पकड़ के। आ दीदी। दीदी। गोर लगे छी दीदी। दीदी। आ गे मौसी, गे मौसी, गे गे। बात करी बात बात देखी त तोरा केहन है? बना चटनी बना देती। चटनी देख, देखियो एकटा के चौरी चाचर ले ले रहलियै ना। चौरी चाचर में अब केना किले बहु बेटी के क्यों भेजती? केना करते से कोढ़ी बासुर कुत्ता है। कुत्ता है ओकरे गांव के नाम न हंसतै। हां त ना ओकरे गांव के चल ने एगो दूगो लोग के कहबै ने त केना? कहमे जाइ छी गांव में आ बैठाबै छी पंचायत। हाँ। भाड़ा भाड़ा आदमी के कहबे एकर दुनू पकड़बाई कर। हाँ, चल। केकरो बहु बेटी के छेड़छाड़ करते रस्ते में रे। करतै ओकरा। उ बेचारी हकल कनी छली त करत रहल त भौजी अलै रह। यसगरे छलै। अब के छलै? हम जाय रहली खेत। लोग के खात पाती त नहीं जाते अपन नहीं जाते त। ऐसा रास्ता घेरे है। ओकरा जाइ छी बाप के है, हक लागी चल। हम। चलू कहबै हम। जहाँ तक ला गाँव में नहीं कहबे ना एकरा से हाकन डाकन ना पड़ी तहाँ तक ला ई सब चक्का को चक्के रहते। ते रहतै नहीं। बहु बेटी घर में रही की तैयो ना करी है। दिए पड़तै, ओकरा शासन नहीं देतै। रे केना ई मौगी आ ई छौरी केना करै छै ओ दादा? ओकरो से बेसी तो उ बुढ़िया पूरे नंगटीनी है बुढ़िया। भाई काम छलिए बनि गेल। कनिके कनिका देर औरो रुकि दे मौगी जे कहती से करते। दू तोरी वाला बा, हम तो कहै छियै असगरवा भैया कथी ई लवरा लुच्चा वाला काम नहीं करा। तू सार ने रे लबरे लुच्चा काम करे में तऽ मजा आबै छै। अब मजा आबै छै नगद के जे मार खाइ छै। तऽ मारि खैली से कोई देखलकै या? आ कोई नहीं देखलकै आ लबर पानी करे में कते मजा आबै छै। हाँ लबर पानी करे में मजा आबै छै। अभी गेलो है गाँव में, आ गाँव में जाके जो 10 आदमी के कह देता वही जे पहिना लगे सटका लगे जे लठी होतो तब अब ये दुइये चाट मार लगे से हमरा बुझाइ बोबरा उखड़ गेल बुढ़िया। हाँ हमरो। हाँ, बुझी नहीं छौ बात। हम तो कथी कहै छियै भैया लेकिन केना जाइ छी रे बात तो कोनो एक बात केना कहियौ? झटका दे। एकरा से पहले अपना सब चल दौड़ के। हाँ। काते काते न तो जे न से कह देतो। जे न से आब बुझो भ गेलै। कान पकड़ी छु वास्तव में तू कहले सही बात कहले। कान तो पकड़ला लेकिन अब काम है तो बाद में तो दीदियो कहलिए ना। दीदी कहलो से उ समझ तो पहले के बात उ गिठर ना, बांध लेने। पंचायती जे बैठती ना हाँ। तो अपना सब शुरुए से भी कभी दीदी दीदी कहैत रहती। हाँ, हाँ। किनका करे पड़तो नाटक न तो मारि खेबे सार बॉल जका उंग रहतो। फुटबॉल जका उ रहतो। ना ना अच्छा बात। जाय दो ना, आइ तक कथी कह ना। कह आइ दिन से छोड़ काम धंधा कर। आइ दिन से छोड़ देबे अब धीरे धीरे छूट हमरा बाय बाय चल कनिका मनिका चलते रह दौड़ के चल।